हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनेब बिहारी स्टाइल पास्ता। ओहिके लेल हम प्याज, टमाटर, हरी मिर्च, अदरक सब काटि लेलहुँ। इम्हर प्लेटमे हम पास्ता निकालि लेलहुँ। आइ हमरा पास आओर किछु नहि छलै, आओर सब्जी सब नहि छलै आइ, कियाकि इच्छो नहि छलै बनाबऽके, मगर इम्हर सब फरमाइश केलखिन जे नहि, हम आइ पास्ते खायब, आइ पास्ता बनाबू, एकदम सिम्पल सी पास्ता बनाबू। इम्हर गरम पानि हम देने छलहुँ उबालैके लेल, तऽ गरम पानि हमर एकदम गरम भऽ गेल। इम्हर हम कनि हल्का तेल दऽ देलहुँ, जे तेलसँ ई होइ छै जे पास्ता चिपकै नहि छै, एकदम खड़ा खड़ा अलग अलग रहै छै, तऽ ओ चलाबऽमे बढ़िआँ रहै छै। सबटा पास्ता हम दऽ देलहुँ। आब 2-4 मिनट हम एना चलाकऽ एकरा हम पका लेब। आ ई एकदम सिम्पल, बहुत ही नीक इहो बनै छै बगैर किछुके। एक बेर अहूँ सब बनाकऽ देखबै। आब हमर पास्ता भऽ गेल, उबालि गेल। आब हम एकरा निकालि लेब। एक बेर अहूँ सब ई सिम्पल पास्ता बनाकऽ देखब। मसाला, जे मसाला घरमे रहत पाउडरवला, उएहसँ बनतै, आओर किछु नहि एहिमे दैके छै। खाली प्याज टमाटर रहतै तखन भऽ जायत। इम्हर हम सरिसो तेल देलहुँ, ओहिमे जीरा दऽ देलहुँ। ई सब हमर चटकि जायत तऽ हम हरी मिर्च, अदरक सब एक बेर दऽ देब। ई सब हमर कनि हल्का जलि जरत तखन जाकऽ हम प्याज देब। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक, शेयर, कमेंट करब। आओर जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी, ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। आब सबटा हम प्याज दऽ देब। प्याज हल्का हमर सॉफ्ट हैत, लरम हैत, तखन जाकऽ हम टमाटर देब। कनी देर हमर 1-2 मिनट प्याज एकदम सॉफ्ट भऽ गेल, तखन जे हम टमाटर काटिके, एकदम छोट छोट टुकड़ा टमाटर काटिके हम रखने छलहुँ, ओ टमाटर हम दऽ देलहुँ एहिमे लागले। आब कनि हम नमक स्वाद अनुसार सेहो दऽ देब, जे टमाटर सब गलि जायत, एकदम मिल जायत। एक बेर अहूँ सब ई तरीकासँ देखबै बनाकऽ, बहुत ही टेस्टी, बहुत सुअदगर इहो पास्ता बनै छै। बगैर कोनो सामानोके बहुत नीक बनत। हमरा तऽ लागल जे हम नहि नीक बनत, मगर बहुत बढ़िआँ बनल। आब जे घरमे पाउडरवला मसाला छै, धनी, हल्दी, जे जे मसाला यऽ सब एहिमे हल्का हल्का, बेसी नहि, एकदम हल्का हल्का, आधो चम्मचसँ कम दऽ देलहुँ। आब कनि हम 1-2 मिनट मिला देलहुँ। प्याज टमाटरमे हम हल्का पानि दऽ देलहुँ, जे प्याज सब एकदम मिल जायत, प्याज टमाटर सब मिल जायत। ओहिके बाद हम आब हमर देखियौ जे कतेक सुन्दर भऽ गेल। हल्का हम ई ढीले राखब, कनि रसगर टाइपके हम पास्ता राखब। आब जे हम पास्ता उबालिके रखने छलहुँ, ओ सब पास्ता हम दऽ देब आ 1-2 मिनट एकरा हम एना पकायब। बहुत बढ़िआँ एगो पास्ता बनल। हम आब जे पास्ता पाउडर छलै, पास्ता मसाला, ओ हम दऽ देलहुँ। ई देलाके बाद आब हम कनि बढ़िआँसँ मिला देबै। देख सकैए जे हमर पास्ताके कलर कोनो खराब नहि छै, कतेक नीक कलरो छै। आ खायमे तऽ जे स्वाद लागल, ओ तऽ हम किछु कहिए नहि सकै छी। बहुत ही स्वादगर बनल। हमरा तऽ डर लागै छलै जे बगैर किछुके पास्ता आखिर बनतै तऽ कोना बनतै।